हम मीनू झा उपस्थित छी पाबनिक 11हम दिनक कथा लऽ कऽ। 11हम दिनक कथाक प्रसंग अछि संध्या विवाह आ लिलीके जन्म। तऽ सुनल जाउ ई पाबनिक 11हम दिनक कथा। हिमालयके पाँचम बेटी संध्या भेलखिन। ओ गौरीसँ छोट रहथिन। तथापि गौरीक विवाहमे ओ महादेवसँ हिल-मिल गेल रहथि। महादेव हुनका बड़ मानैत छलखिन। जखन संध्या विवाहक योग भेली तऽ महादेव हुनकासँ विवाह करबा लेल गौरीसँ चोरा कऽ गेला। गौरी महादेवके नहि देखि चिन्तित भऽ गेली। ओ महादेवके तकने घुरथिन, इम्हर उम्हर बहुत तकलखिन, मुदा महादेव कतौ नहि भेटलखिन। गौरीके पता लगलनि जे महादेव संध्यासँ विवाह करबा लेल गेल छथि। गौरीके बहुत दुख भेलनि, बहुत शोक जेना हुनका भऽ गेलनि जे महादेव बिना हुनका पुछने, बिना हुनका कहने आ गौरीके रहैत ओ हुनके छोट बहिनसँ ओ विवाह करैके लेल चलि गेलथि। बहुत दुखी भेली, बहुत शोकमे डूबल छली गौरी। ओ कानय लगली। कनैत कनैत शरीरसँ घाम चलय लगलनि। घाम चललासँ देहसँ मैल छूटय लगलनि। ओ सब मैलके गौरी जमा कयलनि आ एकटा साँपक आकार बना कऽ ओकरा बीच बाट पर राखि देलखिन। जखन महादेव विवाह कऽ घुरि कऽ एला तऽ देखै छथिन जे गौरी हवो ढेकार भऽ कानि रहल छथि। ओ बाट पर मैलक साँप राखल छै। ओ ओहि मैलक साँपके प्राण दऽ देलखिन। ओ साँप लहलहाय लागल। महादेव गौरीसँ कहलनि, अहाँ किए कनैत छी? ई साँप अहाँके बेटी थिक। एकरे खेलेबाक लेल हम एकटा कनियाँ अनलहुँ हेँ। गौरी ई कथा सुनि भभा कऽ हँसय लगली। ओ साँपक नाम लिली राखल गेल। आब लिलीक विवाह केना भेलनि से सुनू। नाहर नामक एकटा राजा आ ताँती नामक रानी रहथि। हुनका 100 बेटा रहनि। बैरसी जेठ आ ओ चनाइ हुनकर सँ छोट बेटा रहथिन। बैरसी नौकरी लेल महादेवके ओतऽ गेला। महादेवके एकटा बेटी लिली रहथिन। हुनका एकटा नोकरके खगता छलनि हँ महादेवके, तऽ बैरसीके ओ नोकर राखि लेलनि। महादेव बैरसीके नोकर राखि लेलनि आ एक दिन महादेव बैरसीसँ कहलनि, लिलीके धर्मकुण्डमे स्नान करा देबनि आ सोहाग कुण्डमे अङ्गूठा डुबा देबनि। बैरसीके सुनबामे धोखा भेलनि। ओ उल्टे कऽ देलखिन। धर्मकुण्डमे अङ्गूठा बोरि देलखिन आ सोहाग तऽ बड़ पैघ भेलै, मुदा धर्मक लेश मात्र नहि छलनि रहनि लिलीके। धर्मक लेश मात्रो नहि रहनि हुनका। कोनो बात नहि, विवाह करबाक योग भेली। बर ताकऽ लागल, ताकऽ लगलनि महादेव। लिली जखन सुनलनि तऽ ओ कहलनि, हमरा लेल बर तकबाक काज नहि अइ, हम बैरसीसँ विवाह करब। इएह भेल बैरसीके विवाह लिलीसँ भेलनि। ई छल अहाँके 11हम दिनक कथा। आब हम 12हम दिनक कथा लऽ कऽ उपस्थित हैब। ताबत तकके लेल सब गोटेके धन्यवाद आ पबनैतिन सबके शुभकामना, बधाई। धन्यवाद। जय मिथिला, जय मैथिली।